कते रौदा उगि गेली आइ के नहि कहि ओते कहीं रौदा उगले आ गर्मी कलकी पानिओ नहि पड़ै ए हम एक जगह जाइ छी बुझलियै अहाँ घरे पर हम कतहु जायब नहि। आइए कतऽ जाइ छियै? आइ नहि एबै? हम जा रहल छी, हमरा जाय ने दिअ आराम से। खाली एकटा गप अहाँ ध्यान राखब, हमरा टाइम मिलतै शाममे आयब, नहि तऽ नहियो आयब। सारा सामान सब्जी तेल साबुन जे भी घरके सामान सब कुछ हम घरमे आनि कऽ छी धऽ देने। अहाँ दोकानो दौरी कतहु नहि जायब, अपना घरमे रहब, बुझि गेलियै ने? हँ होतै, नहि जेबै कतहु। अहाँ ओना केला रहै छी बजैत, हम कोनो कतऽ चलि जाइ छी से? नहि जाइ छियै, भरि दिन तऽ रहै छियै अग्ने अग्ने, अहाँ कूदल फिरैत रहै छियै आ नहि जाइ कारण। आब दै दियाद सब है तऽ कोनो कामे से चलि जाइ छी ने कि बगैर काम के हम ककरा घरे गेलियै से अहाँ ओना बजै छियै? कोन काम अहाँके रहैया? काम तऽ सबटा हम करिते रहै छी, अहाँके सब कुछ ओरिया कऽ हम घरमे देबे करै छी, तऽ लोक ओहि कैला अहाँ जेबै दै दिया चाहे फलना चिलना कैला जेबै अहाँ केकरो होइया? हँ हँ होतै, अहाँ नहि टेंशन लू, नहि जेबै कतहु। हँ तऽ सएह याद राखब, जे हम कहि देली से याद राखब। हम जा रहल छी। तऽ होते, जाओ साँझ तक ले अबै नहि। अरे सार पूरा मकई नोच के लऽ गेलै। लवली ए एना रे आवता। कथी कहै छियै? हाँ ये कथी? हम कहने छलियै चौड़चन पबनी में मकई काम लगतै, ओहो मकई नोच के लऽ गेल है। तऽ हमरा कथी कहै छी? 24 घंटा हम ओतऽ नजर गड़ेने रहू से कहू। तऽ अहाँ घर दुआर में रहै छी, बुझै छी मर्दाबा चलि जाइ बाहर कमाइ लागी तऽ घर दुआर के रेख देख के करतै? हम आबि कऽ करबै? धिया पुता सब तोड़ के लऽ जेतै, ओहिमे हम कथी करियै? अरे सार धिया पुता सबके बाप नहि कहाँ छोड़ियौ ना, यहाँ के तारो कनको बुद्धि ना के देखै छी दाँत काटि लेने है। जाओ आयो दांत काटते आदमी त बुढ़वा के कांचे मकई में दांत काटते कि कौआ लोल मारने है बुढ़वा की इंसान। ए कौआ लोल मार दे ने ओइ सार कौआ के तऽ आब हम लोल मारबै। दू दू रुपया जोटा कऽ सार हम मकई छलै बुनने, कते मेहनत कऽ कऽ मकई बुनने छलै, तै मकई के देखी तऽ दासा। अहाँ बड बजै छी 25-50 के लागी कौआ के कथी गारि पढ़बै तऽ बुझतै से कहू तऽ कि ओकरा हम पकड़ के पिटबै? आदमी तऽ नहीं है वो, कीन लेबै ना की भेलै? झूठे के होलियाइ छी अहाँ। हाँ हाँ 50-25 में केला नहीं कीन के लेबै? तोर बाप जे हमरा घर में पैसा टलिया के धऽ देने हो, कते मेहनत कम से काम करै छी हम बाहर में से तोरा था हो आ तोरा तऽ पैसा गोंडी जगह उड़बै में मजा आबे हो। एगो बात कहू तऽ खाली मर्दबे काम करे पैसा लेबै तऽ घर चली है आ मौगी न करे कोनो काम। अच्छा ठीक है, हम 10 दिन काम बंद कर छु, देखे छु कतऽ से तू घर के पूर्ति करै छे। माँ ये एकरा कही एकटा मकई के लागी बात के कतऽ से कतऽ घीच देलकै, या काम नहीं करबै तऽ तरकारी कतऽ से अयतै? आइ गे मौगी, ई कोन एहिमे हौ सोना सर्फ जे रहै छै खाली फटक लगैले? आ यहाँ कैला गेट की बनल छी त कंधा ना नहीं सुहाइया? गेट की बनल छी हमे और हमरा बुझते तू कहै छै। बैठल आ मौगी लेखा सब चीज ई देख। बैठल आ तू कथी, हम खाली कामे करू आ तू कथी कर, खाली बाहर में करबे? कोन काम कर छी? कते के पहाड़ तोड़ देली यहाँ? त काम तोर कोन बाव करी हौ? हे बेसी बाव बाव नहीं करू, नहीं त सौंसे झाड़ू मुंह में हम हुराइट देब से हम कह देली। सौंसे झाड़ू गांधी मुंह में हुराइट दे छी, सुपत बात कहते गांधी। ये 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 देखू ने ये ये पर की छै ओकरा घरे, भौजी घरे, भौजी घरे कहाँ क्यों जाय है? ये मोहर देखी ना। घुमै गई ये के है ये? पता नहीं। ई पूरा सुनसान बुझाइ छै। आइ कते दिन बाद सराय वाली भौजी बजलकै या। एहि सार कोरिहबा जे रहै छै ओकरे चलते हमर पूरा काम बिगड़ जाइया। आइ तऽ पूरा मजा आतै। दूर केओ जाऊ ओकरा घर में, हमरा कोन मतलब है? जहिया से भीन भेलै तहिया से तऽ ओकर शकल नहीं देखऽ के मन करैया। को जाऊ सब भौजी घरे को जाही ना, कथी कथी लोग केहन के भौजी? जाहि दिन भीन भेलै ताहि दिन हमरा सबके रिश्ता नाता खत्म भऽ गेल। चलू घर में ढुकू। सुनू ना, अहाँ जायब तऽ हम अबै छी कनी। कतऽ जाइ छी अहाँ? नहीं, ओकरा घरे नहीं जेबै, जाउ ने कनी हम उम्हर हम कहि दै छी ओकरा घरे टॉप अप नहीं जे करी से उ दुनू साई बहुत जानते, हम नहीं कुछो जानै छी। हाँ हमरा कोन जरूरी है, जाउ ना। केहन केहन आदमी सब अबै आ जाइ। अबै छी हम। आइ ने बरिया। ई कोरकीबा अखनी तक ली नहीं एली। चलि एली। कथी लए राम कथी भेल? ओते काल से अहाँके कहै छलै आब तऽ अभी फुर्सत भेल। अरे फुर्सत कथी, हमरा बचा बचा के चोरा के आबऽ पड़ैया ना अहाँ घरे। हम तऽ बुझै छी कि अहाँ हमरा से बहुते प्रेम करै छी, लेकिन लोक तऽ नहि ने बुझै है ने। कते दिना के बाद आइ मर्दवा घर से बहरा गेलै आ यहाँ के ओहू ने कहलियै जल्दी आब तऽ ओहो नहि भेल आ साँझ ने फेरो बजर खसुआ चलि अयती। ये साँझ में आयत ना अहाँके घरवाला, आ भरि दिन तऽ अपने दुनू कोई के टाइम है। आ फोन पर छी बड भाषण मारे। आब कहू आइ भरि दिन आइ कते मोहब्बत करब आ कते प्यार करब अहाँ। आइए अहूँ सचे के अहाँ से प्रेम करै छियै। अरे सचे के ये कुमारे से जे अहाँके हम पछा करै छलियै, इहे सुंदर चेहरा के लागी ने, इहे लाली लाली होठ के लागी ने। लेकिन हमर बियाह हो गेलै बजर खसुआ जोड़े, यहाँ जोड़े होती तब ना। आ छोड़ू ना, ओहि बजर खसुआ जोड़े जे बियाह भेल तऽ ओकरा कोरी फुटाउ आ हम अहाँ चलू मस्ती करै छी। ये आय कथी करबो ओहि ईटा के, हमरा तऽ खाड़ कऽ के धैने छी से। तब कहे मौगी के तोरा दिमाग नहीं तो चुपचाप कम से कम रह। करबै कथी, कहबै तब बुझबै तब ने हम हेल्प करब। गई घर के पिलर जे दे ना ओहि नीचा में एकरा देबे फुटा ईटा के, आ तब ऊपर से धूम मारबै तऽ कनी नीक रहतै। ए तऽ केना के कहियो ना तऽ हमहूँ मदद। दिमाग में तो भूसा भरल तऽ कनी कहियो तोरा एना के ओना के ओना कैला करैत रहै छी, गाँव समाज के लोक नहि तकै है। तकै तऽ तक दे, मर तऽ मुँह फोड़ा दे। लू अहाँके बेचते ने काकी तो बचि गेलै मौगी। आई काकी ने सुना तऽ ये तो मुँह हो। की कह ना आय हो शिवा भैया, अखिन तऽ तू बैग लग निकल लग, अखिन तऽ फेरो चलि एला। धूप कथी कहियो, जे काम से जाइ छलियै ने हाँ। ओ काम नहि भेलै। घरे छलियै तऽ फोन नहि केलकै यार, आधा रास्ता पर चलि गेल तऽ फोन कऽ कथी कहै जे आइ नहि आब काम नहि होता। तऽ मना कर देना सार के, कोन बात है एहिमे? कथी मुका देखी ने कते धूप है, धूप में तबाह भऽ गेलै, कामो नहि भेल। आ सुनो ना, कहलियै ई ईटा देबै धूमसुर में तऽ ठीक रहतै। कते बढ़िआँ तऽ है। आ कहै छै अपना कनिया के, तऽ हमर कनिया के कोन काम कहता? ओकरा टुकड़ा बना कऽ जैसे मतलब ढलाइयो में काम लागि जेतै। हाँ, हेतै हेतै, जा जा। ठीक है। देखली भैयो कही के एक नंबर काम लगते ही जाके। बाप रे बाप, भैया जना कत बड़का नेता है। उठा। न बेसी काट भगली ऐस। दे सुन ना, एकटा काम नहीं करते। आ आ बकरा लगे ते चार चार बेर का कैला ओना कर छोड़ू ना। आइ तऽ ये रुकू ना, कोना करैत रहै छी अकेले? आइए भरि दिन के तो मौका है, यही मौका में तो चौका मारऽ पड़तै ना अहाँके हमरा। 24 घंटा चौके मारऽ पर ध्यान रही हम। तो कथी गप सप कऽ के कथी होतै? आइ बजेलियै हमरा कै लागी, मस्तिए करे लागी ने। आदमी के मुंह के प्रेम से बढ़ के रही कोनो चीज। आ तऽ प्रेम मुँहे से होइ छै, लेकिन कुछ अंदरो से रहै छै सोना हमर। हे, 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 के छलो भैया? नहीं क्यों छलियै? हे भौजी, सही सही पूछै छी तऽ सही सही जवाब दू। उ छोरा के छला हमरा देखला के देखेला भागला, हम सब रहली देखी तऽ अहाँके देह पकड़ि के रहल, हाँ हाँ ही करी। उ के कहब कि ना कहब? ये असगरुआ, अहाँ हमर घर वाला बनऽ के कोशिश नहीं करू। के छली के छली कर छी? उ हमर लवर छले, उ हमर यार छले, अहाँ कथी कहले से कहू तऽ? आरो कुछो सुनऽ के चाहै छियै? पाव हो पाव, ये यहाँ के शर्म विचार न लगिया ई बात जे हम भैया भैया के आबे दियो, भैया के सब बात कह के यहाँ के नाम कुट्टी कुट्टी कटबैली ते फेन कथी लागी? अहाँ हमरा कथी कटाब? अहाँ बजै छी जेहन तेहने जवाब देब। अच्छा चुप चुप। लाज भी नहीं लगैया हमरा खानदान के ना कटबै छियै? अहाँ के लाज लगे तऽ मुँह झाँपि कऽ चलू ना। केहन निर्लज्ज छी, हमर भैया के देखै तऽ कथी कहत? घर बर्बाद भैया के अहाँके। हमर घर बर्बाद होतै। भैया के गेलै, हमरा भैया के धोखा दै छियै। ए भैया के हम धोखा दै छी कि अहाँ दियाबै आ छी? कहि दै छी हमरा जरूर थुथुरलोजी नहीं करू, हमरा नहीं नहीं छी, हम दागि देब हम सीधे। हाँ हाँ दागि कऽ देखी ना। लाज भी नहीं लगैया भैया हमर जाय देब तऽ घर में दोसर मर्दबा के लगे छी बजा के। खराब औरत कहि के एक रति लाज विचार नाम के चीज नहीं। हाँ हाँ हमरा लाज विचार पूरा नहीं। टोला पड़ोसा के लोग देख देख कथी कहतै? ये बुआ ये छोड़। हे, ओना केला करै छी? देखै छी ये। हम तो छोड़ब कि नहि छोड़ब? भौजाई मनाई सामान छोड़। हे देखो भौजी कहि दै छी छोड़ दू। हो भैया चलि अयलै सही समय पर। ई भौजी तोहर नाक कटबै छौ हो भैया, हो बर्बाद कऽ देलको खानदान के नाक कटा देलको ये हो। उ खानदान के नाम कटौ तू कटौ भैया, कथी करै छी ओकरा ना? हम जे घरे नहीं रहै छियै तऽ कथी तू करै छियै? हाँ? हो भैया तू कथी से बच जा हो? हम ओ अभी एगो छोरा आयल छलो, हमरा देखते मत भगलो। अहाँ जहिया जे हमरा घरे छोड़ि के चलि जाइ छी अकेले तऽ ई परिवा खराब नजर से देखैत रहैया। अहाँ सही समय पर चलि एलियै नहीं तऽ नहीं हमरा कतौ के नहीं छोड़ी। अहाँ चुप रहू, असी रहू। आज देखियो हम की कर दै छियै। आइ अहाँ असी रहू, चुप ना। भैया ये भौजी सारा सर झूठ बजे छो। आइ के बेटे कुछ कोई माई के क्रिया खा के कहै एगो छोरा आबिए गेलिए, ई भौजी सारा सर हमरा फंसा रहल हो। एहन को करम हम नहीं करबै भैया। ए केला झूठ बजे छियै, केला झूठ बजे छियै। ए चुप, उ झूठ बजे है, हम मान हथियै नहीं देखा लियो अपना नजर से तो हम देखा लियो। भैया तू विश्वास कर ना, सारा सर भौजी झूठ बजे। चुप निर्लज्जा, लाज नहीं भैया फेन बेचते था तू। भैया ई भौजी तोरा अच्छे भी गलत काम कर रहल हो। अपन भाई भ क आ तू हमरा गर्दन में छुरी लगै छै। पति तो कहीं के भैया तोरा आँख में धूल झोंके छौ भौजी, तोरा आँख में धूल झोंके छौ। अभी एगो छोरा गेलै ये हमरा झूठे के फसाबै छौ भौजी, विश्वास कर। फेन तू बैठे छे, ऊ आँख में धूल झोंके कि तू झोंके छे? हैं? भैया, हम कसम खा के किला खा के ई को कसम खाइ छे, कसम, भैया, हैं? हम बात बुझाना, हम परिवार हमर कहैत रहल कि ओकरा घरे नहीं जाओ नहीं जाओ, हमर कोन मत्ती मारने चली जाओ, अलिया उल्टे तू हमरा भौजी फंसा देलकै। भौजी फंस फेन फेन शिवा भैया कथी भेलै? कथी भेलै? देखी ने कथी भेलै। आ के आयल छल घरे? टाट टाट फंगने भगै छल, के छल हौ? के छल ये? देखलो रुचना भाई, देखल के देखली ने एगो आदमी के भगत, एगो छाड़ा के के छल? बुझाइ सार छल के? नहीं हैं? ये हमर भौजी ओकरा जरे फंसल है, ये बात हम देख लेलिए तो हमर भैया उल्टे हमरा मारिया, ये हमरा फंसा देलक उल्टे। हाँ हो शिवा भैया, एगो छड़ा अखिन के तोर टट्टी छड़प के भगल ना, तो हम कहै छी तोर सार ह, कोई मजाक उजाक कऽ देलकै ताहि दुआरे भगलै ग, तब हम एलियै ग तोरा घरे। बुझै छियौ, बुझै छियौ, सिखा बुद्धि छै केने दुनू। हौ शिवा भैया, केहन बात बजै छा, एहन बात बजै तोरा घरे से हम जाइ छियै। अखन देखलियै टाप टाप तोड़ने भगै, तऽ हम कहलियै की है नहि, देखै छी पूछै छी घरे जाकऽ। आ तू सिखा हमरे बुद्धि बच हो, ई के हमर जे सिखा तोरा बुद्धि तऽ केरा करी, है। सही बात तोरा कहै छौ भैया। अभियो तू आई कोला रूपचंद जे कहै छै एकदम सरासर सही बात कहै छौ। एकटा बात और कहत, तू अपना बहु जने जाइ छ बाहर तऽ फोन पर बात करैत रहै छ, हाँ हाँ ही करैत रहै छ तू? नहि फोन तऽ हम नहि करती। वाह, ओहि दिना ओ गाछ लग बैठ कऽ खूब ठिठिया। सही बोल छी? एकदम सही, माय मरि जा, हम जे देखबै से कहब। पूछो पूछो अभी क्या चल है सरासर, ये पूछो रूपचंद देखल के हम खुद देखली, हमरा हमरा पर तोरा विश्वास नहीं हो, हम अपना भौजी के कलंक जोड़बै। हमरा रूपचंद पर विश्वास भऽ गेल, मारि लगा क्रिया खेल गया, लेकिन हमरा पर विश्वास नहीं भेल हो, तू भौजी के बात लगे हमरा तू मारला। हे बात के खेलुआ, सही सही बात के खेलुआ? के छलै? हमर साथी छलियै। साथी? हाँ। अरे बा, हम घर में नहीं तो तोरा साथी सब अबो मिला, तोरा साथी सब अबो मिला हैं? तू झूठो के अपना भाई के फंसबै छै लगा, आज तोरा चलते अपना भाई के कते मार मार लिए। मार मार यार यार, एहन मौगी के घर में जगह गेल। निकल जल्दी, झगड़ा पसंद छै जिंदा हम गए तो भाई जिंदा। सही सही बात बात के छले? ये गोर लगी छै, हमरा से गलती भऽ गेल, हम बहक गेल छलियै। भाई गेल छले हैं? आ तब तू हमरा भाई के मारि खियो हमरा हाथ से, नौ गधा के मारि मारले हम तोरा से भाई के, भाई के छले। भेज दियो, भेज दियो ऊपर। ये हम निमन गलती करबे, उ कुमारे ने के लवर छले। बाऊ तू बिगड़ सका नहीं, नहीं जा तू बिगड़ तू। अब तोरा विश्वास भेलो, अब तोरा विश्वास भेलो ना? आई के बाद भैया तोरा घरे हम डेगो ना देबो, चाहे तोरा कुछ भाजा तो हमरा तू नहीं खोजिया, आ हमरा जे कुछ भाते तो तू सब नहीं खोजिया। चलो चलो भाई रे, सुन नहीं सुन के बात पर हम बात भइले, देखली कि नहीं देखली है? हैं तोरा चलते हमर भाई जे हमरा छोड़ के चल गेल, हमे मर गेल छै दिया तोरा आही से मन भरे हो, तोरा चलते हमर भाई अखन छोड़ के चल गेल, भाई संगे हमरा दूसर नहीं भगाले। चल चल तोरा अखन अगना में चल, नहीं घर में तोरा चल।